आओर ई व्लॉग हम अहाँ सबके पहिल बेर देखा रहल छी। रौल अहाँके हमर गाँवके बोर्ड 2:32 जामुन दिअ ने बाय, बहुत जमानाके बाद। कएटा पीस रहै छै एहिमे यौ? 20टा दऽ दिअ, एकटा दऽ दिअ सब। तऽ घर हम अहाँके 1:30 बजे रातिमे पहुँच गेलहुँ हँ आओर किछु आओर दिमाग लगेबै, टूटि गेलै। डरसँ नहि छू रहल छै, तै बेर हाथ कटायल है, हम डरे नहि छू रहल छी। देखियौ, बाँकी हम खाइत रहबै, लेकिन अहाँ सबके हम सब्र का फल गुलाब जामुन रातिमे 2 बजे। आब देखियौ, हँसी एहि लए लगैए जे स्वाद कनि बेसिए बुझा रहल। हम कुल मिला कऽ ई कहऽ चाहै छी जे पाइ कमेनाइ एहि लए बहुत जरूरी छै जे अपना अपन कम्फर्ट सङ्गे अहाँ अपन फैमिलीके कम्फर्ट सेहो दऽ सकी, एकटा बढ़िआँ लाइफ स्टाइल अपन सङ्गे अपन परिवारके सेहो दऽ सकी। आओर अगर पुरुषमे जन्म भेलै तऽ निश्चित कमाउ, नहि तऽ एक समयके बाद घरके कुकुर तक काटि लेत, घरके लोकके तऽ जाय दियौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर ई व्लॉग हम अहाँ सबके पहिल बेर देखा रहल छी, एहिसँ पहिले कहियो नहि देखेने हैब। जहन हम अहाँके एतऽसँ बाहर रहै छलहुँ, दिल्लीमे रहल छी, मुम्बई कोलकाता वगैरहमे जहन अलग अलग जगहपर रहै छलहुँ हँ तऽ रातिमे जे भूख लागै तऽ खास कऽ कऽ मुम्बईमे हम अपन भैयारी सङ्गे रहै छलहुँ तऽ ओतऽ एकटा दोकान होइ छलै, ओकर नाम बिसरा गेलै, हर कोना कोनापर रहै छलै मेडिकल शॉप। ओकरा लग गुलाब जामुन भेटै छलै तऽ हमसभ जाइ छलियै खाय लए बीच रातिमे। आइ देखबै छी किछु ओही तरहक व्लॉग। सबसँ पहिले अहाँ सबके हम टाइम देखाबी, 12:51, मतलब 1 बाजि रहल अइ। आओर ई अखनके दिनके नहि छै, ई रातिके 1 बाजि रहल अइ। आओर अखन हम मधुबनी जेबै, जतऽ भेट जाय ओतऽ मिठाइ लेबै। अहाँ सोचि सकै छी 1 बजे रातिमे हम निकललहुँ हेँ। कनिक अजीब लागैत हैत, लेकिन जीवन छोट छै, जे मोन हुए से कऽ ली। तऽ चलल जाय। आओर रातिके 1 बजे मिठाइ खाय लेल बहुत गट्स चाही, बहुत हिम्मत चाही एहि लेल। लिअ, हम गाड़ियोमे समय देखा दै छी, 0:52, मतलब 12:52 रातिके भऽ रहल अइ, मतलब 1 बजेवला छै। आओर आब बस निकलल जाय। सबसँ पहिले समय देखा दी, 54 भऽ रहल अइ, मतलब 12:54 रातिके भऽ रहल अइ। आओर सामने अहाँ सबके बुझा जायत जे राति छै, कियाकि एहन टाइम छै जे कतहु किछु नहि हेतै, किछु नहि भेटतै, खाली रोड सन्नाटा। तऽ जरूरी छै अखन मिठाइ खेनाइ। अहाँके हमर गाँवके चौक देखियौ, सबटा सन्नाटा छै। हम एहि लए देखा रहल छी कि 12 बजे रातिमे एहि तरहक देखाइ छै माहौल। अहूँ सब देखने हेबै, लेकिन अखन हम निकललहुँ हेँ तऽ देखा देलहुँ हेँ एज अ एविडेंस प्रूफ जे हम एते रातिके निकललहुँ हेँ। के एहि तरीकासँ रोड पर लगा देने छथिन गाड़ी ट्रक अपन, जे कोइ मारल जेतै। देखियौ, बीचमे लगा कऽ ठाढ़ छै, कोइ स्पीडमे एतै ठोकर लागि जेतै। वीडियोमे हम एकटा इन्फॉर्मेशन सेहो शेयर करऽ चाहब जे गाड़ी जे छै ओ एकटा डिब्बा छै, लोहाके स्टीलके जे कहियौ, जे चीजके बनेतै, शायद लोहेके एकटा डब्बा छै। लेकिन एकर इम्पोर्टेंस अहाँके एहि सब टाइममे पता चलै छै। अगर अहाँ कतहु जाइके अइ आ मानि लिअ रौद छै तऽ अहाँके बाइकमे दिक्कत हैत, पानिमे जेबै तऽ नहि जा सकै छी, कियाकि हमहूँ शुरूमे व्लॉगिंग केने छी भीज तीज कऽ पानिमे, तऽ हमरा बुझल अइ जे गाड़ीसँ जाइ दूरके आबै कतहुके प्रमोशन या कोनो एहन चीज आबै जे एकर वीडियो कवर करबाक चाही तऽ नहि जा पबै छलहुँ हेँ। तऽ एहि सब टाइममे जरूरत बुझाइ छै, चाहे ओ गाड़ी कोनो हुए, छोट हुए पैघ हुए, लेकिन जरूरत बुझाइ छै। जेना एखन हमरा इच्छा भऽ गेल, हम मोटरसाइकिलसँ नहि अबितियै, रिस्की बेसी छलैए रातिमे ट्रेवल केनाइ एना असगरे, तऽ रिस्की छैहे, लेकिन तैयो बाइकमे अहाँके 10 गुना बेसी रिस्की भऽ जाइ छै। तऽ मतलब हम कुल मिलाकऽ ई कहऽ चाहै छी जे पाइ कमेनाइ एहि लए बहुत जरूरी छै जे अपना अपन कम्फर्ट सङ्गे अहाँ अपन फैमिलीके कम्फर्ट सेहो दऽ सकी, एकटा बढ़िआँ लाइफ स्टाइल अपन सङ्गे अपन परिवारके सेहो दऽ सकी। आओर अगर पुरुषमे जन्म भेलै तऽ निश्चित कमाउ, नहि तऽ एक समयके बाद घरके कुकुर तक काटि लेत, घरके लोकके तऽ जाय दियौ, ठीक छै। आओर पैसा कमाइए, अपना ज़िंदगी अच्छा बनाइए, बाकी अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ अभी जिस पे बैठे हैं इससे अच्छे पे भी बैठ के जा सकते हैं, लेकिन जे ऊपर वाला देने वो बहुत देने। चलू आब बेसी ज्ञान भऽ गेलै, गुलाब जामुन पर फोकस कयल जाय, लेकिन रसगुल्ला हमरा पसन्द नहि है। मधुबनीके रोड आर के कॉलेज रोड अइ, आर के कॉलेज कनि पाछू छी हम, जतऽ दिनमे अहाँके चुट्टी ससरैके जगह नहि भेटत एतऽ एखन अहाँके खाली कुकुर कतौ कतौ देखा जायत एक आधटा, एतऽ आओर किछु नहि देखायत। कतौ कतौ अहाँके तैयो लोक सब छिछिया रहल अइ, कतौ कतौ देखा जायत कोइ कोइ छिछियाइत, एक आधटा तैयो देखा रहल, लेकिन गाड़ी ताड़ी नहि देखायत। दिनमे अगर अहाँ मधुबनीके आयब, एहिठाम जो आबि जायब तऽ अहाँके हैत जे हम गाड़ी बेकार किनलहुँ, लेकिन रातिमे कतौ किछु नहि भेट रहल अइ। बड़ मोन खुश अइ, सरसरा कऽ निकलि रहल छी एकदम तेजीमे। देखियौ हम आर के कॉलेजके गेट पर छी एखन, ई आर के कॉलेजके गेट। कुकुर भुकि देलक, एकटा गाड़ियो भेट गेल। हिनका खराब लागि गेलनि बातके, रास्ता पर कोइ केना नहि छै, हम छी। चलू मधुबनीके शंकर चौक पर छी आ डी ओ जी साहेब सब बैसल छथि, डॉग साहेब। देखियौ हटबो नहि करता, हिनका कोनो मतलब नहि छनि के गेलै। इम्हर अहाँके गाय बाछी बाछा। मधुबनी रातिके किछु एहने देखाइ छै, सन्नाटा, जानवर, आदमी नहि कतहु भेटत। आदमी वएह भेटत जे पी कऽ फिट है। एक साँढ़ अहाँके देखा जायत, कतहु किछु नहि भेटत, पूरा सन्नाटा। रेलवे स्टेशन मधुबनी स्टेशन हमसब पहुँच गेलहुँ हेँ, आओर मतलब हमसब की, हम असगर छी तऽ पहुँच गेलहुँ हेँ। आओर एतऽ अहाँ देखियौ जे एतौ जे चीजके तलाशमे आयल छी छलहुँ से हमरा बुझाइ नहि भेटल। चाय बिस्कुट भेटत की, बहुत अफसोस हैत। नहि दुकान सब छै, उम्मीदके किरण हमरा जागल है जे कतहु ने कतहु घाच भऽ जायत। मधुबनी जंक्शन स्टेशन। चलू जामुन दिअ ने बाय, बहुत जमानाके बाद। कएटा पीस रहै छै एहिमे यौ? 20टा दऽ दिअ, एकटा दऽ दिअ सब। कतेक 260। जतेक बहु नहि ओतेक लहठियोसँ बेसीके हम पेट्रोल जरा रहल। चलू कोनो बात नहि। बजे रातिमे की नाम भेल अहाँके से कहू? अभिषेक झा। कतऽ घर भेल? मधुबनी। मधुबनी। 1 बजे रातिमे हमर भाइजी कहला सब्सक्राइबर छी। चलू हम 1 बजे रातिमे छिछियाइ छी, अहूँ छिछियाइ छी, दुनू भैयारी एके कैटेगरीमे भेलहुँ। चलू काल्हि गुलाब जामुन लऽ लेलहुँ हँ मधुबनी जंक्शन सॉरी स्टेशनके मिठाइ। चलल जाय। 1 बाजि गेलै मधुबनी स्टेशन पर सामान लैत लैत। आओर हैया हमर अहाँके छोट छोट इएह दुकान सब छै। उम्मीद रहै जे खुदर स्टेशन 24 घंटा चालू रहै छै, चाहे ओ कतहुके रहै, मधुबनीके रहै या दरभंगाके रहै। चलल जाय घर। देखियौ देखियौ गुलाब जामुन लऽ कऽ विदा भऽ गेलहुँ घर। घर पर जाइत देरी गुलाब जामुन पर फोकस कऽ देबै, कनि कोने गड़बड़ा देबै, एकदम तुरंत घीच देबै जाइत देरी। एते मेहनत कऽ के एलहुँ हेँ, 1:22 रातिके भऽ रहल छै, तहन 1 बजेमे निकललहुँ हेँ, तैयो जे गुलाब जामुन सुरिया कऽ नहि देबै तऽ सब गड़बड़ा जेतै। चलल जाय स्पीडमे आ धाँय धाँय। रौल अहाँके हमर गाँवके बोर्ड, मतलब हम अपन गाम आबि गेलहुँ हेँ वापस। 1:30 बाजि रहल, 1:32 घर पहुँच गेलहुँ हेँ। देखियौ कनिक अगर एंगल गड़बड़ायत तऽ अहाँ सब तमसायब नहि, कियाकि अगर एंगल नहि गड़बड़ेतै तऽ गाड़ी रगड़ा जेतै, ताहि दुआरे। घर होइए अहाँके हमर, पहुँच गेलहुँ हेँ। आओर समय भऽ रहल अइ 1:34, पहुँच गेलहुँ हेँ घर। घर पहुँच गेलहुँ, देख सकै छियै 1:30 बजे रातिमे सब सुतल अइ, खाली ए सी घनघना रहल अइ, कोइ कतहु नहि अइ। तऽ घर हम अहाँके 1:30 बजे रातिमे पहुँच गेलहुँ हेँ। आओर एकर अलग मजा छै, मजा गुलाब जामुन खूब खाइ छी, हरदम खाइ छी, हमहूँ सब खाइत हैब भोज भात एम्हर ओम्हर, लेकिन ई जे छै ने ई अलग सुकून छै। अहाँ एखन मतलब इच्छा भेल आ कहै छै जे इच्छा अगर कोनो चीज भऽ जाय तऽ ओकरा मारबाक नहि चाही। इच्छा बहुत बड़का चीज छै, ओ हरदम अहाँके होइ नहि छै। आब सोचियौ हम एते दिनसँ ब्लॉगिंग करै छी, हम ई फर्स्ट टाइम अहाँके एहि तरीकाके आ एकरा जे खोलब तऽ कनि होशियारीसँ खोलब। एहिमे की डर रहै छै जे ई गड़ि सकैए। एखन हम कनि बेसी दिमाग लगेबै, अगर नहि खुललै तऽ हमहूँ एकरा किछु आओर दिमाग लगेबै। टूटि गेलै, ई झंझट छै एकरा सङ्गे। ई डिब्बाके जे पैकिंग करै छी, जे कम्पनीवला सब बनबै छियै भाय, आ नहि तऽ कनि धार कम कऽ दहक, गर्दन कटा जेतै। ई चक्र तक्रमे नाटक ताटकमे इस्तेमाल भऽ सकैए, तते धार छै। डरसँ नहि छू रहल छै, तै बेर हाथ कटायल हम डरे नहि छू रहल छी। देखियौ बाँकी हम खाइत रहबै, लेकिन अहाँ सबके हम सब्र का फल गुलाब जामुन रातिमे 2 बजे। आब देखियौ हँसी अइला लगैए। जे स्वाद कनि बेसिए बुझा रहल छै। ई छै गाँठेवला कम्पनी, टीनावला कोनो बढ़िआँ नहि होइ छै कोनो कम्पनीके लिए। पहिले एकटा आबै सुधाके डिब्बामे, ओ नीको रहै, गाँठे रहत ईसब। लेकिन इएह छै, एतेक दूरसँ आनलियै जाकऽ, ई हमरा अहाँके पड़ि गेलै 800 900 रुपैए किलो, तऽ केना नहि स्वाद लागत? आ 1 बजे रातिमे गेलियै, 250 रुपैआ भेलै ओहिमे रेटमे, 60 रुपैआ पेट्रोलो जोड़बै ने। बढ़िआँ आदमी। एक बजे गुलाब जामुन खेने छी, सबके तऽ छूट नहि हैत बौआके।